गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। गौरीके जन्मक कथा सुनाबै छी। गंगाके तऽ भऽ गेल आब जन्म, आब गौरीके जन्मक कथा सुनाबै छी। तारकासुर नामके एकटा राक्षस रहथिन, ओ बड्ड अत्याचारी रहथिन। ओ ब्रह्माके प्रसन्न कऽ कऽ ब्रह्मासँ वरदान लऽ लेलखिन जे महादेवक जे बच्चा हेतै तकरेसँ हम मरब। आब तऽ ओ एते अत्याचार करऽ लगलखिन, सब मुनि सबके मारऽ लगलखिन, देवता लोकके भगाबऽ लगलखिन, बहुत अत्याचार होबऽ लागल। तखन ब्रह्माजी लगमे सब मुनि सब गेलखिन, सब देवता गेलखिन जे अपने वरदान तऽ दऽ देलियै, आब तारकासुर बड़ उपद्रव करी, हमसब कोन उपाय करू। कहलखिन जखन जखन पृथ्वी पर अन्याय होइ छै माता शक्ति स्वरूपा जन्म लै छथिन, चलू अपने सब शक्ति स्वरूपाके पास तपस्या करै छी। शक्ति स्वरूपाके पास तपस्या केलखिन। शक्ति स्वरूपाके कहलखिन जे आब अपने जाउ हिमालयके कोखिमे जन्म लिअ, जे शंकर जीके विवाह हेतनि तखन हमर बच्चा जे हैत अपनेके ताहिसँ तारकासुरके वध हेतनि। कहलखिन हे मस्त पृथ्वी कल्याणके लेल किछु करब। एलखिन आ माता गौरीके अथी मामा नारायणके कोखिसँ जन्म लेलखिन। आ गौ जहने जन्म लेलखिन ओ तते गौर छथिन, गोर बदन ओ छथिन, हुनकर नाम गौरी पड़लनि हँ। नारद जी एलखिन, हुनकर हाथ देखलखिन, कहलखिन कि जे ई तऽ हिनकर महादेवेसँ विवाह हेतनि, लेकिन बड्ड कठिन छनि हिनका विवाहमे। महादेवसँ विवाह करऽके लेल हिनका बड्ड त्याग करऽ पड़तनि, बड्ड तपस्या करऽ पड़तनि। गौरी कहलखिन जे हम तपस्या करऽ लए तैयार छी। बियाहक योग्य भऽ गेलखिन हँ गौरी। गौरी गेलखिन हँ ओतऽ, की कहै छै से कहलखिन हँ नारद जी जे अहाँ जाउ, महादेव जे छथिन निर्जल वनमे तपस्या करै छथिन, हुनकर अथीके तोड़ऽके लेल कोशिश करू अपने जाकऽ, जे हुनकर अथी होइ, नीन्द खुलनि, हुनकर तपस्या भङ्ग होइन, जे जाकऽ अहाँसँ विवाह हैत। गौरी सात श्रृंगार कऽ कऽ सब दिन जाथिन, महादेवके अपन सेवा ससुरखा सब करथिन। महादेव जगथिन तऽ नहिये, ओ तऽ रहथिन लीन भऽ गेल, दुनिआँसँ विरक्त भऽ गेल। दुनिआँसँ विरक्त भऽ कऽ जहन सती मरि गेलखिन, विरक्त भऽ गेल दुनिआँ संसारसँ, हुनका मतलब नहि रहनि। हुनका तब जाकऽ सब सेवा ससुरका कहथिन, घास घूस उखाड़ि देथिन, सब दिन करथिन। एहिसँ महादेवके कोनो फर्क नहि पड़नि, महादेवके नीन्द नहि टूटनि, नहि किछु होइन। एक दिन कहलखिन एहिसँ नहि हुअवला किछु। देवता सब आबि कऽ सब बैठक केलखिन, कहलखिन कि जे कामदेवके बजाउ, कामदेवके हुनकर माँ बाण जे मारथिन तखन महादेवक नीन्द टूटतनि आ हुनका गौरीसँ विवाह हेतनि। कहलखिन ठीक छै। कामदेवके आमंत्रित भेल, कामदेव अयलथि। हुनका पूरा जहाँ रहथिन महादेव बाबा निर्जल वनमे करैत तपस्या, ओहिठमन जाकऽ एते सुशोभित कऽ देलथि, फूल गुल सौँसे लगा बसन्तके बजेलथि हुनकर दोस्त बसन्त, सौँसे फूल गुल गुंजमाय भऽ गेल, भमरा गुनगुनाय लागल, कोयल बाजऽ लागल, एकदम गुंजमाय भऽ गेल। आब चारू तरफ एकदमसँ बुझा गम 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 सुगन्धित भऽ गेल सौँसे। आब गौरी गेलखिन एकदम सजि धजि कऽ, फूलक माला, फूलक गहना, फूलक पायल, फूलक डरकस, सुन्दर साड़ी पहिरने, फूलक डाली हाथमे लेने गौरी गेलखिन। हुनका सामनेमे कामदेव अपन अस्त्र चला देलखिन। जहने कामदेव मारलखिन तीर हुनकर सीनामे कि हुनकर महादेवके आँखि नींद खुलि गेलनि, नेत्र खुलि गेलनि। देखलखिन सामने गौरी, सामनेके गौरीके पकड़ऽ चाहलखिन, हँसलखिन, एकदमसँ पकड़ऽ चाहलखिन, गौरी मुस्कुरा देलखिन। गौरीके फेर एकदमसँ कहै छथिन महादेव एते गुंजमाय कहाँसँ भऽ गेल। फेर गौरीके एते कामदेव हुनकर उपचलित भऽ गेलनि जे गौरीके फेर पकड़ऽ चाहलखिन, गौरी लजा गेलखिन, आँचरमे मुँह फेर लेलखिन। महादेव कहलखिन एकाएक एना केना भऽ गेल, दोसरके स्त्रीके दोसरके बेटीके साथ हम एना केना कऽ देबनि, हम चिन्ह गेलियनि जे गौरी छथिन, लेकिन हिमालयके बेटी छथिन, अखन हमर पत्नी तऽ नहि बनलै, तऽ 7 जन्मके हमर बन्धन है, लेकिन हमरा ई केना मोन भऽ गेल। एम्हर ओम्हर तकले तऽ देखले झाड़ीमे हुनका नुकायल कामदेवके, ओ अपन त्रिनेत्र खोलि लेलखिन, दै कऽ जलि गेलखिन कामदेव, दहन भऽ गेलनि कामदेवके। आब रति करुणा करऽ लगलखिन जे हमर पतिके तऽ अपने मारि देलहुँ। कहलखिन कि अपनेके पति तऽ मरि गेल, आब शरीरधारीके अपनेके पति अखन नहि भेटता, अखन ओहिना सबके शरीरमे रहथिन, लेकिन शरीर हुनका आब अखन नहि भेटतनि। एकटा सम्रासुर नामक राक्षस छै, से कामदेवके ओ अथी समुद्रमे छथिन, ओ हिनकर कृष्णके बेटा ई बनथिन प्रद्युम्न, आ हुनका अपन की करथिन जे सम्रासुर उठा कऽ लऽ एथिन। सम्रासुरके ओहिठमन अहाँ जाकऽ काज करू, आ ओहिठमन कृष्णके बेटाके रूपमे द्वापर युगमे अपनेके भेटता, आ तखन शरीरधारीके आपके अहाँके भेटता कहि कऽ। आब एम्हर गौरीके देखलखिन, गौरीके कहलखिन कि जे आब एना कयलासँ अहाँके नहि हैत, हम ओहिना अहाँके विवाह नहि करब, अहाँके तपस्या करऽ पड़त, जब तक तपस्या हमरा नहि करब तब तक। कहलखिन नारद, सब देवता सब आबि गेलखिन जे अपने विवाह नहि करबै, तारकासुर जे अइ से बड्ड विध्वंस मचेने अइ, अपने विवाह करबै तखने नहि मारथिन। तारकासुरके मारऽके लेल अपनेके पुत्र हेतै तऽ मारथिन। कहलखिन कि जे हँ आब हम बुझि गेलहुँ एहि बातके, लेकिन जब तक गौरी तपस्या नहि करथिन तब तक हम विवाह नहि करबनि हुनकासँ, हिनका बहुत कठिन तपस्या करऽ पड़तनि। कहि कऽ महादेव कहलखिन कि ए मस्त महादेव अन्तर्ध्यान भऽ गेलखिन। गौरी ओहिठामसँ चलि एलखिन, अपना घर अयलथि। काल्हिखन जे हैत कथा से अहाँके हैत गौरीके तपस्या, 7म दिनक कथा जे हैत गौरीके तपस्या, 6ठम दिनके कथा छलए गौरीके तपस्या हैत। ई कहैत एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै आ जरूर लाइक करबै। जय मिथिला, जय माताजी।